तऽ आओर मिथिलावासी सब अहाँ सब कोना छी? आइ हमरा घर में जे बनि रहल ये, देखियौ माछ के मूड़ा। देखियौ हमर माछ के मूड़ा फ्राई भऽ रहल ये। तऽ देखलियै मिथिलावासी माछ के मुंडी। हमर एहन एहन वीडियो देखे के लेल हमरा अहाँ सब जरूर सपोर्ट करू भाई का। और देखै छी कविता जे छै किचन में की बना रहल ये, माछ जे छै कऽ रहल ये हमर कविता। देखियौ देखियौ माछ के मुंडी फ्राई भऽ रहल ये अखन मिथिलावासी। पूरा वीडियो अहाँ सब केना बनै छै माछ के मूड़ा से अहाँ सबके देखायब। तऽ देखियौ मिथिलावासी कविता सारा मसाला दऽ रहल ये। कविता सारा मसाला डालि देलियै? हाँ। ओहो, कलर तऽ बहुत जबरदस्त आबि रहल ये। सही से कविता भुनि रहल ये मसाला के। अहाँ सब मिथिलावासी तऽ पते ये मछली के मसाला के जते भुजै छै ओते स्वाद होइ छै ने कविता? होइ छै ना? अब कविता मसाला सही से भुनि लेलक, आब डालत पानि। मिथिलावासी आब कविता जे छै मसाला मे जे छै थोड़े देर एकरा भुनत। भुनू कविता, कतऽ चलि गेलियै? सही से मिक्स करू एकरा, पकै जाहि से। तऽ मिथिलावासी सही से मसाला जे छै मुंडी मे सही से लगबाक चाही, ताहि दुआरे कविता लागल ये। तऽ देखियौ मिथिलावासी सही से भुनि देलहुँ एकरा रस के साथ। तऽ देखियौ मिथिलावासी कविता दऽ देलक तरी, तरी उबलि रहल ये। कविता सुनू सुनू, आब एकरा ढक दियौ, उबलि गेल ये, झाँपि दियौ जल्दी से। आब एकरा कम गैस में कनी देर ढकि दियौ। कविता जे छै आब ढकि देलक, क्योंकि कविता ढकि देलक। आब कम गैस में थोड़े देर रहते मिथिलावासी। एम्हर देखियौ मिथिलावासी पत्ता गोभी के भुजिया कविता बनेने, वाह की स्वाद बनल।